नवादा गाँव में हैहट दुर्गा स्थान सिद्धपीठ मानल जाइत अछि। एहि पीठक उत्पत्ति शिवप्रिय सती से जुड़ल अछि। तंत्र चूड़ामणि में सती अंग से संबंधित कुल 52 शक्तिपीठक चर्चा अछि, जाहि में इहो प्रमाणित अछि। देवी भागवत पुराण एवं मत्स्य पुराणक अनुसार सती के वाम स्कंद एतय खसल छलनि। कहल जाइछ जे लगभग 600 वर्ष पूर्व राजा हैहट द्वारा एतय जगदम्बा मूर्ति स्थापित भेल छल। एहिठमा ई मन्दिर बहुत पुरान अछि। एहिठमा बहुत बहुत दूरके लोकसभ, श्रद्धालु सब अबै छथि। एहिठमा मैयाके अंकुरी रूप छनि आओर दूर दूरके आदमी सब आबिकऽ मैयासँ मन्नत विनती सब अपन पूरा करै छथि। 500 वर्षसँ ऊपरके ई मन्दिर छै। एहिठमा सनातनी मैयाके वैदिक रीतिसँ पूजा पाठ सब दिनसँ होइत एलनि हँ, एखनो होइ छनि। दुर्गा पूजामे खास कऽ कऽ किछु विशेष भीड़ रहै छै आओर ढङ्गसँ मैयाके सेवा पूजा होइ छनि। दुर्गा पूजामे बहुत दूर दूरके लोकसब, श्रद्धालु सब एहिठमा अबै छथि। एहिठमा कोनो आधुनिक ढङ्गक नाच तमाशा नहि रहै छै, तथापि मैयाके एहन कृपा छनि तऽ भीड़ भड़कमके कमी नहि रहै छै, श्रद्धालुके कमी नहि रहै छनि। मात्र पूजा पाठक ई केन्द्र छै। पूजा पाठके हिसाबसँ लोक अबै छथि, अपन अपन काज कऽ कऽ जाइ छथि। आओर पहिले ई स्थानके इतिहासके बारेमे कहि रहल छी जे पहिले ई जङ्गल छलै, भयङ्कर जङ्गल। एहिमे बाघ सिंह सब गुजरै छलै। आओर जहन मैयाके खोज भेलनि जे भगवती एहिठमा छथिन, स्थान छथिन, तऽ सभटा छील बनाकऽ साफ सुथरा कऽ कऽ एगो झोपड़ीमे मैया छलखिन। धीरे धीरे आइ काल्हिमे आधुनिक रूपरेखा छनि जगदम्बाके, महल मन्दिर सब चीज छनि, धर्मशाला छनि। हँ, कोनो तरहक दिक्कत नहि छै। श्रद्धालु सब जे अबै छथि हुनका कोनो तरहक कष्ट नहि होइ छनि, ताहिपर हमसब ध्यान रखै छी। मैयाके सेवा पूजापर ध्यान रखै छी। एहिठमा वैतनिक पुजारी हमसब नहि छी, हमसब खानदानी सब दिनका हमर वंशावली पुजारी एहिठमा छथि, जाहिमे पिताजी हमर श्री जगत स्वर्गीय श्री जगत नारायण ठाकुर 2 साल पहिले स्वर्गीय भऽ गेलखिन। ताहिके बाद हम 4 भाइ एहिठमा छी, जाहिमे ज्येष्ठ पुत्र हम अमरनाथ ठाकुर बाजि रहल छी। एखन हमरा ओ भार भेटल अछि तऽ हम एहिठमा सब भाइ मैयामे सेवामे, हमर सब बाले बच्चे रहैए सेवामे समर्पित। हिनकर जतेक सेवा चलै छनि ताहिमे सब हम दक्ष छी, काज करै छियनि मैयाके। हमसब भोरे सवेरे पूजा करै छी 4 बजे मैयाके मन्दिरमे, फेर 12 बजे मैयाके एहिठाम श्रृंगार होइ छनि, साँझमे आरती होइ छनि, रातिमे 8-9 बजे फेर भोग राग लगलनि, सब श्रद्धालु अपना अपना घर जाइ छथि। इएह क्रम सब दिनसँ आबि रहल छै। एहि बीचमे एकटा घटना इहो छै जे हावेरीके एगो ब्राह्मण रोज पूजा करै लए अबै छलखिन। मैया प्रसन्न भऽ कऽ हुनका सङ्गे गेलखिन। ओ वृद्धावस्था प्राप्त केलखिन तऽ हुनका नहि जा भेलनि, तहन ओ वृद्धावस्थामे गेलखिन। ताहिके बाद ओहूठाम सेवा पूजा होइ छनि मैयाके। सम्प्रति एखनो ओकर उदाहरण भेटल हमरा सबके जे की कहै छै, ओहिठमा कोनो झंझट फंझट भऽ गेल छलै हाबीडीमे। मैया स्वप्न देलखिन पुजारीके बचियाके जे अहाँ सब जतेक कबुला पाती हमर करै छी से हमर स्थान नवादामे अछि, जाकऽ ओहिठाम करू। हमरा लोकनि एहिठमा काज करेलियनि हँ हुनका सभक, तऽ ओहू युगमे हमरो युगमे एकर प्रमाण भेटल हँ। एहिसँ पहिलोके इतिहास सुनि रहल छियै। एहि तरहे हमर माता उग्र छथि, सब तरहे श्रद्धालु आबिकऽ अपन सब सुख पाबै छथि।